प्रणाम बाबूजी। खुश रहिए, खुश रहिए। सारू घरे पे छी की? हाँ हाँ, घर हम छे। चलिए ना, चलिए। चलिए। आप आबिए, घर हम छे, आबिए। रजवा रे, रजवा है, अब देखे सारू अइले छो, भेंट करी ले। सारू दीपावली में यहाँ की करे ला आबि गेले? नमस्कार सारू। नमस्कार नमस्कार। पूरा अंधाधुन कम चली रहल छै साफ सफाइया के दीपावली में ना। अरे जनता छो दीपावली में साफ सुथरा गोसाई घर में करी रहलो रहिए। अब हाँ, साफ सरवन सुथरा करे पड़े छै। सरवन ने झलकी रहलो छै कन्ने, अब ओकरा भेजा देलिए दुआर पर भेजा देलिए की? अरे सरवन में घर झाड़ी रहलो छै। अच्छा अब रुकिए सरवन। सरवन जीजाजी। हैप्पी दिवाली साली जी। हैप्पी दिवाली जीजू। टूट गया मैं तो अब। खत्म, bye bye, tata, good bye, गया। सारू, सारू। जी कौन हुआ? सारू बताइए, लबाई था ते अपने मेंटल भोंगी गेले ते हम जेंटलमैन की करते? सरवन अंडा खत्म हो गेले, ऑमलेट बना लेबे की? मम्मी रे, रुकिए रुकिए सारू, एगो सामान लून ले छियै हमे, बताइए गड़बड़ा गेले। सारू सारू देखिए, हमरा पता रहे अपने नींबू पिचकी तैल लिए हम सेब ला के लो छियै। खड़ा होइए, बैठिए, चुकू मुकू चुकू मुकू चुकू मुकू। हाँ लिए सेब। वह बारी बताइए, अपने के छाती के अल्ट्रासाउंड करबे हमरा पड़ले, अबरी नेम्बो के सारा रस चुबी गेले। आनो करबे त केना हेतै? मिलन जुलन होइ छै त बगल होके ना रहबै। साली जी बताइए आपने। जब तोरा पता छ कि हमर जीजाजी आवे वाला छै, हैप्पी दिवाली बोलते, तोरा हाथ केना रहना चाहिए? यहाँ न यहाँ बात न कहै छियै, सारू अपना बगल होके रहबै तब ने गोबा। हे भगवान, एगो सेब खा गिरी गेले। उठिए ना, आबे कोन चीज गिरी गेलो? चेक के एगो सेबे रहे, आबे थोड़े ने सेब छै जे अपना सेब देबै। उठे। अब नहीं छै सेब। सेब आबे कहाँ से ले? गप देखो, गुड़की जाइ छी। अनून तमोनी चलिए चलिए, झाड़िए रे गा, झाड़िए, गंदा करी लिए सारा चीज। दाइत गुड़ गिरी गेले अपने, एक टा सेबे रहे। एके गो सेब रहे? एक के टा नहीं रहे, तब वो बस स्टैंड में पेशाब कर लिए, घर कलो मिलले त हमर राखी लिए बेगम के धो धकारी खेबै, अपने भी धोले वो खा गेलिए। चलिए साली जी, की दिमाग लगबै छै? नाश्ता पानी करिए आब। साली जी कहाँ जेते? तो जे गप गप यहाँ आबि जा छो, देखलो ये हमरा कंकरो सेब खिलेलकै, बस स्टैंड पर गिरलो रहे उ सेब खिलेले छै हमरा बहिन चलो। अभी हम खून करबे, देखी लियो तो। हो गेलै गप। एहि दीपावली के दिन में भी नहीं आबल चाह रहिए में, उ त हम हैप्पी दिवाली तोरा साली जी मुंह देखी कहलिए बोली देबै, एहि लेल हम आबि गेलिए, नहि तैतिए। तो हैप्पी दीपावली एकरा बोललो, हमरा प्रणाम सारू, मतलब तोरा कटखेला नहीं जनै छी यहाँ तो की करे लाबै? क्या बोलूं? आबै ने। तो गे मगिया, तो जीजा जी आबै तो खुश हो जाते तोरा तो हैप्पी दीपावली अपने के नहीं बोलिए, आबिए ना आबिए। हैप्पी दिवाली सारू, हैप्पी दिवाली। बाबू सारू मारी देलकै बहिन के। देखिए साली जी, हम छूल हो छी आप नहीं गिरले। अरे कोरिया, जब नहीं सकै छी त कथी ले भिड़ै छै? के सकै छी? धकलकै हमरा, हमरा धकलले छै। तो एकरा नियर लंबा छौ? यहाँ कहि रहलो छी साली जी, तोरा सारू हमरा इतना लंबा, मतलब हम्मे कहि रहलो छी तो हमरा इतना लंबा छौ, तो जे गंद गुर भिड़े छौ। हैप्पी दीपावली हमरा नोर दीपावली मने। दीपावली में खून होते तो समझल, तू आरू पक्ष ले छ, हमरा केना पटकल के देखला। हमरा नहीं पता छै तोरा संग में चक्कर चले छौ कटखेल चक्कर करे छौ मादर चोद। देखलो ने साली जी, आबे आबे होते यहाँ फैसला, आबे हम जेबे थानो, थानो में हमे केस करबे एकरा नाम पर, किछ कम 2 लाख नाम। राजुआ राजुआ अब केस होतो, आबे सीधा वो थानो में लिखबेबे कि हमको घर ढुकी का इल्जाम लगाया, जे इल्जाम लगबे छै ओकरा 3 साल तक फांसी देलो जाय छै। आबे हम बहिन छो। ए सारू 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 कैसा कैसी की सारू अपनो टीम केना होय छै, रिश्तेदारी में कैसा कैसी होय छै, तो जहिनो मारबो हम सारू के समझेबा ने हरामी न त ही रहलो छे तखनी से त हमरा घर ढुकी वाला हरदम इल्जाम हमरा। सारू अरे जुनते छो कि झगड़ा झंझट होइए जा छै, अब तो हमरा पटकी दिलो उठा के, त ओय में हमरा मुंह ढोइ गेलै खराब। तो नहीं जा केस करे समझलो, हमे नु नहीं छियै कोनो दारू आ मुर्गा। हमरा बात में तोरा माधर चोदे ने बे, तोरा केस करबे जीवन में बहिन चोद के केस के ग्रप करबे। साली जी बताइए कतनो अच्छा अपना पति माधर बताइए। जा सारू दुआरी बैठियो, तो जो झाड़ू लगा साफ करी ले समझला, साफ करी तुरंत चिकन बनते जो। साली यहाँ एलिए और हम घर में नहीं बैठबे, द्वार है बैठबे, तस पर हम तोरा केस के नन करी देबे बहिन चोद घाटू सारू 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 वो तुरंत उगता जब जो तोरा की तकलीफ, तू हमरा हमे पकड़ लो। बैठबे चौकी पर। अरे चौकी पर वो सारू वहाँ साफ करे छे, झोल झाल पड़ी जेतन तो बस वो वहाँ बैठल दुआरी पर। झोल झाल पड़त की भेलै, ई तोरो घर छे हमरो घर नै ने, हमरो परिवार नै ने भेलै, जन हमरो तो नै ने भेलो कोई। हमे साफ करबे पूरा घर के चाटी चाटी ढंग से। सारू वो लेकिन जिदिया छे भारी। हे बताइए अपने हाइट कम छे त अपने हमरा से मदद केना लेबे? वन हो सारू कम कही के लिए कि अपने कम हमें ही मदद करबे। आबिए करो साफ करो अंधाधुन करो। ए जीजाजी हमरा नीचे उतारा, नहीं तो देख लेता त बवाल कर देते हो। ए बवाल की ते वो सारू कही के लिए कि अंधाधुन हो तो होत बटेबे। हाँ? अब वही ना। बाप रे। की जीजाजी तो यह करो कि गोदी लेबे गोदी लेबे, कितना जोर से कमर में चोट लग गेले। दरदिया बा कमरिया में हरदिया पीस के चाटो साली। अरे यार तोरा कहि रहलो छन वहां बाबूजी आबि गेले तबे तोरा गिरेलियो। अब बत वो सारुल गन बात पूछिस ते कि वो गोदी उठा के चिकिस चिकिस करे रे, केतना बत बुरा लगते है। जैसन तू छा तैसन ऊ करिया छे। चलाबो गेलै बुढ़बाबो। जब प्यार किया तो डरना क्या, सारू आएगा तो उसको पहुंच देंगे। आइए आप लीजिए मुठला। अरे यहाँ की करे छे रा? उ के एलो छो घर में? घर में तोरा सारू को। हां जाके देखा की लीला करे छो वहां, जाके देखा। होलै की बतबन हो बाबू? अरे की बतबे, हमरा बोललो जाय छो रा। होलै की उ बोलो ने, बोललो जाय छे सारू एले आरो की होलै बोलो। अरे हमे की बतेबो, हमे तो ही जाके देखा कहनो कट खेल चली रहलो छो घर में, गोदी उठा के फ्रेश करे छो घर द्वार। गोदी उठा के पूरा की करी रहलो छे? ई समझ जो नहीं रहिए बाबू, हमरो सारू आबै छै और हमरो जे कनियन छै पूरा एकदम लुझी जाइ छै, आ ओकरो टोंग तोड़ी देबै हमे। Oh no. जो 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 तोरा एकटा सार्फे मिललो छो, महीना में 6 दा आबै छो, लागे छै केकरे पते नहीं छै कथी लाबै छै। सारू वाला बनै छै। हमरो अगर सारू रहतियै ने ओकरा काटले रहतियै इतना पर कहीं सहयोग बकरियो सब लगा नहीं दै छै। या यहाँ होता सारू, यहाँ होता। यहाँ होता तो हमरो हमरो कनियन को हमरो तो कनियन पलक कर भाई। सारू सारू के सारू तेरा। ए जीजा दौड़ा। आबे हे रे। ए जीजाजी। हमरा बाबू हमे जे के बाबू। सारू यहाँ छियै, बाबूजी मारै छै, बतैये बहिन। ओ बाबू, ओ कपार भोगी गेलै गे। बाबू हमरा मारले चाहिए इना। ओ my God. देखबा। माता चौदह यही सारा जड़ छिकै, समझलो बाबू? ओ बाबू, बाबू मारी देलकै बहिन चोदवा, बता। तोरा ससुर के मारलकै। हमरा से पूछै छै। तऽ हमरा की करिया करिया तो पहले पूछती ना कि कौन सी बात छै ना छै। मारे लगलै दोनो बापूत साली जी, देखलो? अरे बैगन चो, तोरा कनिया छौ ओकरो आरा ओकरा आई न छौ देखाबा। हमरो कनिया के अभी हे आई न आबे के लिए अल्लाह। हमरो कने तऽ नहिये छै, ठीक छै, हमहूँ हे आइलियै, आबि गेल। बाबू तो बतबो ओकरो बाप छिको कि हमरो बतबो उठे छो। आई न रे में। यहाँ भारी जाली सारूच के, समझलो? तू आर एकरा पर अथी करे छो। जाली कौन सी छै? तो पहले आइलो तो पूछतो ना कि की बात छै। ओ पूछबै ना, यहाँ घरम तांडव मचिरलो छै, पूछबै तोरा ये गोदी उठेलको, बता। गोदी उठल का? केना गोदी उठल का? टेबुल कुर्सी बना के रखले छो, हमे नहीं झुमरियो तो हमर जीजाजी उठा लेलकै गोदी, तो हिन कलर ओकरा सफाई करै ले। तऽ तो नहि जुमबो तऽ गोदी तो उठबै बो। हां, तबे। अपना दस पोसी पाली के जमन कर लिए, क्या बारी घर तो हम जरा फिर लेके पैसा ना पैसा आ एकरा घर पर लिए कटा गोदी उठा के मैं साफ की करवा दिलिए, मरबावे छै हमरा। आय हे जीजाजी, कथी लए कानै छो? हमहूँ काने लगबै। सुनबै ने साले, ए साले। जीजा। साले। जीजा। साले। जीजा, जीजा। यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। जीजा, जीजा। तोरा कनियान के हाथ फरना छै पीठी पर।